देखै छी, देखै छी केना मौगिया अगराइ अगराइ है। पोता पोती भऽ गेलै तऽ बड़ छम छम। हमरा कोनो पोता पोती नहि है से आँय गले देने पुतहुआ के भेल धिया पुता गेलै जन्मू ठोर रहे तेना पठैली। माँ, हाँ? दालि चढ़ा दियौ। अरे एनी सुनता, दालि चढ़ा देबही, रौदा अखनी छिते है, साँझ ने चढ़ै है। सुन, घर वाली जे नहीं है चलि गेल हो नैहरा, तऽ तोरे तऽ काम काज करऽ पड़ै है। हाँ तऽ। तऽ बुझ कऽ कर ना। तऽ करै छी ना, अभी तक कऽ दै छियै, रातिमे इहे खबै। कैला रे तोरा छोड़ि दियौ बहू के पाछा पाछा करऽ में तऽ बड़ चिकन। तार हम बियाह कैला केलियै, हम बियाह कैला केलियै, ऐसे निमन कतौ जाके कमेती कही ना। ना वो बहू नहि दाय रहो दाय, ताहि दुआरे बात नहि बुझो, ताहि पर ने लड़ाई भेलै तऽ पठा देलियै। आँय तो जो जो अखन तक खाना बना लेगा, जो बर्तन भरा हो तो सब मजिए धोइए, राजपाट हो तो हर तऽ कर तू के। आ हे सोननी, आलू के चटनी नहीं करिए, तरकारी करिए आलू प्याज के। जो काम अरे काज। काकी। हाँ कनी। अहाँके कनिया नहीं आयल ग? केना औतै, ओकरा दिया मान बुझै है नैहरा में रहै है से। नहीं, अहाँके पोती के खेलबऽ के बड़ मन करै छल ग, ताहि दुआरे चलि एलियै। कनिया हे रहै छलैया तऽ छौड़ी के दिन राति कोरा लेने जतै छलैया, पीचै छलैया, आ से टिटही टांग जे है कहैया टिटही टेकल पहाड़, एक चिलर के मौगी है कि नहीं, आ पूरे घर चाहे मुड़ी पर समारि ली। आ ये काकी, हाँ। अहाँके पुतोहु हम झरकल ही ह तऽ पोती केना ओते सुंदर भऽ गेल? केना नहीं होते, ओकर दाई कोनो खराब है? आँय ओकर बाप कोनो खराब, हमर बेटा खराब है? आँय जहिना गेलै हम एके गो बात कहै छियै, जखनी तखनी हाय कोनो काम होय हमरा घर में तऽ खाली कहै कथी जे हमरा नैहरा में एना ओकर मतारि जे कहै से ओ करै। कहू तऽ गार्जियन हम कि ओकर मतारि ये? आब से अहाँ सबके घर के मैटर अहाँ सब जानू। मजा के पुतहु जाइत नहीं तऽ हमरा किनका कहि देब। कैला कोन काज है से? ये बच्चा के खेलबा के कोनो काम नहीं है, ओहने बच्चा के लोग से अहाँ घरे अबै छी नहीं तऽ नहीं की। आब जे जेना भेलै से छोड़ू, अहाँ जेठ छी, यहाँ तऽ माफ कऽ दियौ। ये कते माफ करबै हम ही, ये कुछो बीत जाय हम तऽ नहीं जेबै ककरो कहल। ये काकी, अहाँके पुतहुआ पानी माया लगैया तऽ ओतना टा बच्चा है, ओकरो पानी कनिका माया लगैया। ओही दुआरे तऽ छोड़ि देने छी, यदि पोती नहीं रहते कि ना तऽ अपने जाकर गाँव गाँव में जाकर डंका पीटैतियै। से बात सब बिसरि जाउ, कुछो कहलक से आब अपन बेटा के पठैयो आ लाबि लेत पुतहु के, तब ने पोती जरा खेलब, नहीं तऽ अकेला कौआ कार जकाँ बैसल छी। अच्छा ठीक है, जा हम हल्ला करै छी। हे काकी, हे आबि तऽ हमरा कहि देब। होते जा कैसे लगै छै ना, हम लड़ाई के लिए तहिना तऽ सरदुआ बेटा भऽ कऽ घरमे सारा काम करै है आ एक बाजी नहि बजै है, माय गे तोहर गलती हौ। जो कैला बेटा एहन पोसऽके चाही जे हमर कहलमे रहे। रुका कहै छी जो लेने या। हो सुन ना, बहुत बुरा खबर है। कथी? हम दीदी घरे गेल छली ने तो तोरा ससुराल में सुनलिए कहा तोहर घर वाली तोरा से तलाक लेता। कथी कही समझ में नहीं आवे, हम पागल भ जेबै। ओनी हमर माय नहीं बात बुझिए, ओनी हमर घर वाली नहीं बात बुझिए। त देख आब त तोहर कनिया है ओनी तोहर मताई मिला के रहब तब ना घर चलता। रे दुनू में नहीं बनी है, पटरी एको रत्ती नहीं खाई है, हरदम झगड़ा करते रहिए, बीच में पेराई छी हम। नहीं तो हम जे सुनलिए उहे कहलिए तोरा, हम तोरा घर ही जाइ छलिए लेकिन तू पेड़े में भेट गेल। अभी तो हम ससुरारे जा रहल छी, बुझले? ससुरार जाइ छ? हाँ, त जाइ छी। देख के जी। हाँ सुन के छी कतबो है ना, हमरा माय के जे लड़की इज्जत नहीं करते से हमरा घर में नहीं रहते। जाइ छी अभी तो वही फैसला करबै। हाँ। हमरा माय के इज्जत करबी तो हमरा घर में चल, नहीं तो अपना बेटी के उठाबै आ चलि अबै। सेहो बात तोरो तो सही है, जा मिला के अपन लग करियो, झगड़ा नहीं करियो होता। कथी झगड़ा करबै? काकी, काकी। के छी ए कनिया? देखियौ ने काम में लागि गेल छलियै ओहिठाम, की बात कहू ने। काकी। हाँ। अइयो अहाँ काम कर छ, कनिया कतऽ है से? कनिया चलि गेलै नैहरा, पठेलियै या छौड़ा के, बुझलियै? पोती बेगर नहि नीक लगै छल ताहि लए पठेने छी, आब देखियौ की केना होइ है। अयबे करतै, गेलियै लाबऽ तऽ। सुनू ने। कथी? कहलियै अतै कि ना, तऽ एगो बात कहै छी, अहाँ सबके जे ग्रुप है न से पूरे लट्टा भाटा में रही ध्यान देने। ये काकी, ओहन बात किला बजै छियै? हाँ, ये नवकनिया लगमे तऽ एहिना हुलकी मारते मारते बतियाइत रहै छियै। नहीं बौआ है लागी नहीं देखा चलि आबै छै हमरा। से कोन नहीं, मतलब? हमर एके गो कहब है, आब हमर पुतौआ आबै है तऽ केकरो नहीं हम घर अंगना टप देबै, बस भऽ गेल। बेटा पदी लोग के अपना काम से फुर्सते नहीं तो यहाँ लग कथी करिए? हाँ, तऽ उएह सिखा देलियै। हाँ, तऽ बात बुझि लियै। आई के काकी, बौआ नहीं हेलो? गै, नहि एलै है, लाबै ला गेल है, देखी ने कखनी अबै है। तोरा बौआ पर बड़ छौंक लागल हो। आगे केहन छी बेटू काकी? कथी? झगड़ा हो भौजी जोरा तो बच्चा के केना तू भगा देली? गै, बच्चा के के भगबै है? के मौगी बोली हमर बर्दाश्त से नहि करैया। तोहर तऽ सोचे खराब आई काकी, आ ओते सुंदर बौआ पे एको रात कानी सोचाई हवा। सुंदर है जे है, वही दुआरे ओकरा छियै पठौने, बुझलै? गेल है हमर बेटा लबै। कनिको माया रही तू ना तो बच्चा के तू ले जाय दी। ये तो अब बर्दाश्त करती है ये सब तो में केकरा से झगड़ा होते यहाँ नहीं पठा देबै। ओना नहि बाजै जाइ जाओ, अपन काम हम करै छी ये ने। काकी, सबसे खराब तऽ यही छियै। आई गई के की? भागो, पुतहु के तऽ खाय ला नहि दै छी, केहन बैठ गेल है, सुखि कऽ टटा गेल है। खाली तऽ तोरा सब जकाँ नहि हम दै छियै एते एते खाइ लए। देखै छियै हे? छी केना बाजै। दोसरो दोसरो सबके जे बेटा रहिती ने तऽ अहाँके तऽ चूरि दी, तऽ वएह अहींके बेटा अहाँ से चूड़े छोड़ि करके दै। घर से निकाल देती, भगा देती, भगवे। ये ओना ने सब तहना मारे जाइ छै, वही चलते हम नहि ककरो लगमे जाइ छियै बैठल ला, बुझलै? सुपत कहै छु, जेहन छै तेहन कहै छु। ये काकी, जेना यहाँ दोसरो के बेटी के दशा करै छियै, ओना जे अहाँ बेटी के करती तब कथी काकी करती? गे, तोरा पुतहु के घर सुनलियो दोसरे बात, कान ओकर बाप भाई तोरा पुतहु के दोसर बियाह करबबी हो। हाँ। से कहिया? नीक करै। हम दीदी घरे गेली तऽ सुनलियो। आब मन के ठंडक मिलतौ ना? देखी देखी, शांत। सबसँ पहिलका बात, हमर बेटा लक्ष्मण बेटा है, बुझलै? कुछो कहै छियै तऽ बात हमर नहि टारी। जेना ओ गेल है, आब ओ जे समाद लऽ कऽ अयतै, हम चटचनी हम एहन नहि होबऽ देबै जे दोसर बियाह नहि होबऽ देबै हम ओहि लड़की। तू पहिले सुधरबी तब ना। हम सुधरल कतौ नहि छियै। अच्छा, दिन रात तऽ पुतहुआ के झगड़ा करती आ कहै छी सुधरल नहि छियै। खाली काम करबै तऽ भरि घर के हौ भगवान, जखन देख चल तखन कामे करी। आ यै, आ कनिको झगड़ा जे होतै नै तऽ कथी भाग हमरा घर में से नहिरा भगबैत रही। एकरे पुतहु हुई से बर्दाश्त केलियै हम सब, रहितियै ने तऽ मुड़ी में के एकटा एकटा केस बीछ लेती। खाइन देती एकरा उल्टा। ए, शांत रह जाय, शांत रह जाय। आब हमर जिम्मेवारी भेलै, आब हम की कर, केना कऽ हम घर के बसाव आ ओहि कनिया के केना कऽ लाब। बेटा बुते नहि अतै ने, हम अपने जाकऽ गोर पकड़ि लेबै। जखने गोर पकड़बै तऽ ई अपने सब गोटा मानि जेतै। आब जेना होतै तेना रहतै, हमर पोती से मतलब है पोती। ई चाल सुधारबै ने तऽ मात्र अहाँके पुतहु आयत, नहि तऽ नहि आबऽ वाला है। कहतै, आ गै, केना कऽ दोसर बियाह करऽ ला सोचि लेलकै? तऽ सोचबे करते, ओना जे तांडव करबी अपना घर में तब नहि सोचते ओकर बाप अहाँ भाई। के साउस रहती तऽ कोई सोचतै? कोनो पुतहु, कोन बाप चाहती अपना बेटी के एहन साउस वाला घर में बसवला? तऽ एते दिनसँ कोनो धोसियाही नहि कहै छलै जे हम गलती करै छी, आ आइ नैहरा पठा देलै तऽ जमे के जमे हमरा हूर मारऽ अबैया, हूर मारऽ अबैया। चलिया बधाई, जेना होतै तेना, हम पुतहुआ के दोसर बियाह नहि होबै। आ नमस्कार। अहाँ सब वीडियो देखलियै यऽ, अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका कऽ सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ? जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै? तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके, सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हमसब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।